Come on guys, you can do it. Come on. Come on. अखन तक लाइफ के सबसे एक्सपेंसिव ब्लॉग भऽ गेलै, कियाकि ऑलमोस्ट बुझियौ एहि ब्लॉग में हमर 50,000 रुपया चलि गेलै। गिरा गिरा। 1 2 3 4। अहाँ सब मैथिल के फेर से स्वागत कर रहलहुँ हन ई जे दमन वाला ब्लॉग छै ओकर पार्ट 2 में। आशा करै छी अहाँ सब गोटे के जे पहला ब्लॉग छलै जे हम एतऽ अहाँ सब गोटे के ओम मंदिर लग गेल छलहुँ से नीक लागल हैत। और जे केओ गोटे ओम मंदिर वाला ब्लॉग नहि देखलहुँ हँ तकर लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देने छी, अहाँ सब गोटे ओहि लिंक पर क्लिक कऽ के चाहे इस पिछला वाला वीडियो पर जाकऽ देख सकै छी। फिलहाल हम जे छै ने अपन जे सेकंड पार्ट छै जे दमन बीच छै ओकरा एक्सप्लोर करै लेल निकलि गेलहुँ, कियाकि पता यऽ अहाँ सब गोटे के दमन जे छै ने एकटा कोस्टल एरिया छै। एकर हिस्ट्री कनि संक्षेप में बतबै छी। दमन के नाम जे छै ने, दमन में जे गंगा नदी यऽ ताहि पर से दमन के नाम पड़ल छै। और दमन द्वीप में से जे द्वीप छै ओ जे छै ने संस्कृत के शब्द जे छै द्वीपा ताहि में से लेल गेलै हँ। अगर हम दमन द्वीप के क्षेत्रफल के बात करी तऽ ई लगभग छै ने 112 वर्ग किलोमीटर छै। अगर हम एतुका जनसंख्या के बात करी तऽ एतुका जनसंख्या छै ने 2011 में लगभग 2,60,000 लोग के छलै, मुदा अखन जेनाकि 2025 चलि रहलै तऽ एस्टिमेट लगा सकै छी कि 1 लाख मतलब आओर बढ़ि गेलै तऽ चाहे 1.5 लाख आओर बढ़ि गेलै तऽ लगभग 4-4.5 लाख जे छै ने दमन के जनसंख्या छै। ओहिमे पता है एकटा सबसँ बड़का फन फैक्ट ई छै कि दमन के जे पॉपुलेशन छै ओकर 95% लोग जे छै ने दमन में नहि रहै छै। जे एतुका लोकल छै से दमन में नहि रहै छै, ओ मोस्टली जे छै ने यूके यूएस में शिफ्ट भऽ गेल छै, अमेरिका और बाकी देश सबमे। और एतऽ हम जनसंख्या चाहे जातिके बात करी तऽ एतऽ जे लगभग छै ने मेजोरिटी एतऽ क्रिश्चियन छै और ओहिसँ कम जे छै ने मुस्लिम छै। एतऽ क्रिश्चियन ज्यादा होइके कारण ई छै कियाकि पुर्तगाली छै दमन पर लगभग 1531 से शासन केनाइ स्टार्ट केलकै। ओहिके बाद लगभग 400-450 साल ओ राज केलकै और 1969 ईस्वी में 1969 में गवर्नमेंट ऑफ इंडिया के हैंड ओवर केलकै पुर्तगाली दमन द्वीप के। ओकरा बाद ई जे छै 1969 से लऽ कऽ लगभग 1987 तक ई जे अपन गोवा दमन द्वीप छै ने सबटा एकेटा यूनियन टेरिटरी छलै। लेकिन जहन 1987 में गोवाके स्टेटहुडके दर्जा भेटलै, एकटा राज्यके दर्जा भेटलै, ओकरा बाद जे छै से दमन और द्वीप अलग भऽ गेलै, एकटा अलग यूनियन टेरिटरी और गोवा राज्य भऽ गेलै। अखन जेना हम आबि रहलियै अखन रस्तामे इवेन जे मन्दिरो पर हम जतऽ गेल छलहुँ ताहिठाम जे छै से लगभग एतऽ हमरा जे पॉपुलेशन लागि रहल हँ तऽ एहिठाम छै ने उड़ीसा और बंगाल भऽ गेल, प्लस ओहोसँ बेसी छै ने एहिठाम जे छै ने साउथके लोक हमरा बेसी लागि रहल हँ, कियाकि ओहिठाम जतेक एतुका वर्करो देखलियै चाहे शॉपकीपर देखलियै जे दोकानदार छथिन और बहुत सारा लोग जिनकासँ हम बात केलियै। कियाकि जेना हमहूँ मुम्बइमे रहै छी तऽ हमहूँ कनि मनि छै ने जेनाकि साउथके भाषा सब भऽ गेल से कनि मनि बुझै छियै, तऽ हम देखलियै तऽ मोस्टली जे लोक छै ने वएह चाहे अपन बंगाली चाहे उड़ीसा साइडके भऽ गेल चाहे जे कन्नड़ भऽ गेल चाहे तमिलनाडुके लोक भऽ गेल ओ बेसी एहिठाम छथिन। तऽ एहिठामक अगर हम मेन लैंग्वेजके बात करी तऽ एहिठाम जे छै लोक पुर्तगाली बेसी बाजै छथिन, ओहिके अलावा गुजराती भऽ गेल, हिन्दी भऽ गेल और जेनाकि जे कहलहुँ जे बाहरसँ लोकसभ आयल छथिन माइग्रेट भऽ कऽ तऽ ओसभ अपन लोकल लैंग्वेज बाजै छथिन। एकटा चीज अहाँ सबके हम बतबैके लेल चाहै छी, दमन और द्वीप जे छै ने दूटा अलग डेस्टिनेशन छै। दमन एकटा कहि सकै छी कि ई छै ने लैंडसँ सेहो कनेक्टेड छै और समुद्रसँ सेहो कनेक्टेड छै, लेकिन द्वीप जे छै ने एकटा आइलैंड छै जकर चारू तरफ जे छै ने समुद्र छै। अगर केओ गोटे दमन आबैके लेल प्लान कऽ रहलहुँ अगर हमरासँ पूछिए तऽ केना एबै तऽ अहाँ सब गोटेके ऑलरेडी हम बता देने छी पिछला वाला वीडियोमे, और जे नहि देखलियै चाहे जिनका नहि पता हम केना एबै तऽ अहाँ सब गोटे बता दी कि अगर अहाँ रेलवेसँ आबैके लेल चाहै छी तऽ अहाँ जतऽ कतौ रहै छी अहाँके ओहिठामसँ ट्रेन पकड़ऽ पड़त गुजरात वापीके लेल, कियाकि सबसँ नजदीक स्टेशन ओ वापिए छै। और ओकरा बाद छै ने अहाँ वापीमे उतरि कऽ ओतऽसँ अहाँ पब्लिक ट्रांसपोर्ट लऽ सकै छी चाहे कैब बुक कऽ कऽ अहाँ दमन आबि सकै छी। ज्यादा नहि 19-20 किलोमीटर दूर छै ओहिठामसँ। ओहिके अलावा अहाँ पर्सनल गाड़ीसँ आबि सकै छी, बहुत रास जगह छै ने बस सब सेहो चलै छै तऽ अहाँ बससँ सेहो आबि सकै छी। और दमनमे अगर केओ गोटे प्लेनसँ आबैके प्लान करै छी फ्लाइटसँ तऽ ओ पॉसिबल नहि छै, कियाकि एहिठाम जे छै ने एयरपोर्ट नहि बनल छै एखन तक। और एकटा जे एयरपोर्ट छै ओ एकटा सिंगल टर्मिनल छै जेकि अपन इंडियन आर्मी और इंडियन नेवी छथिन से यूज करै छथिन, जे कोस्टल गार्ड छै से यूज करै छै। तऽ ओहिठाम छै ने कमर्शियल फ्लाइट नहि चलै छै। तऽ अगर अहाँ द्वीप पर जाइके लेल चाहै छी तऽ अहाँके पासमे जे छै ने नावके ऑप्शन छै, जे अहाँ ऑलरेडी ओहिठाम छै ने बहुत सारा प्राइवेट प्लेयर छै जे अहाँ ओतऽसँ छै ने बोट ऑपरेट करै छथिन द्वीप पर जाइके लेल, और बहुत सारा गवर्नमेंटके बोट सेहो छै। जेनाकि अहाँ सबके हम बतेलहुँ कि दमन जे छै ने पहिले गोवाके पार्ट छै, तऽ गोवा पता यऽ कोन चीजके लेल प्रसिद्ध छै। तेनाहितो छै ने दमन आब सेहो बहुत विख्यात भऽ रहल अछि। अखन जे छै ने बेसीतर लोक जे छै ने आब दमन एनाइ प्रेफर कऽ रहल अछि, कियाकि जे गोवा जे छै ने बहुत क्राउडेड भऽ गेल छै तऽ बहुत लोग जा रहलै हँ और छै ने महगाई सेहो ओतऽ बहुत ज्यादा छै। गोवा आओर दमन कम्पेयर करबै तऽ गोवा कनि ज्यादा महंगा छै, कियाकि ओतऽ चीजे मतलब लोग ज्यादा जाइ छथिन, टूरिस्ट ज्यादा जाइ छै और चीज ओतऽ कनि बेटर छै as compare to Daman. But इहो छै ने बहुत सुन्दर डेस्टिनेशन छै, कियाकि एतऽ हम जहन एलियै तऽ बहुत सारा अखन देख रहलियै जे न्यू मैरिड कपल छथिन ओ सब एतऽ एलखिन घुमैके लेल। ओहिके बाद टूरिस्टो बहुत ज्यादा आबि रहलै, बहुत सारा राइडर सेहो एलखिन घुमैके लेल। तऽ अगर केओ गोटे अहाँ अपन छुट्टी, वेकेशन, चाहे अहाँ अपन हनीमून कहि सकै छी, चाहे कोनो भी तरीकासँ अहाँ अगर अहाँ अपन छुट्टी प्लान कऽ रहलहुँ आओर छुट्टीके लेल नवका जगह ताकि रहलहुँ हँ, तऽ दमन एकटा बेस्ट लोकेशन भऽ सकैए अहाँ दुआरे, किएकि एहिठाम छै ने मल्टीपल जे छै ने एमेनिटीज छै, मल्टीपल बीचेस छै, अहाँ ओहिठाम जे छै ने जा सकै छी। ओहिके अलावा एहिठाम छै ने बहुत सारा हिस्टोरिकल जगह छै, जेनाकि एतुका पोर्ट भऽ गेल, ताहिके बाद एकटा छै ने एतऽ वॉच टावर छै, एतऽ लेक छै। ओहिके अलावा जे पिछला वीडियो अहाँ सब देखलियै ओम मन्दिरवला, सेहो दमनेमे छै। आओर एहन एहन बहुत सारा एहन छै ने पर्यटक स्थल छै जाहिठाम अहाँ जा सकै छी। आओर सबटा एकटा सबसँ बेस्ट चीज एहिमे ई छै कि लगभग अहाँके छै ने 30-40 किलोमीटरके अन्दरमे पूरा छै, बेसी अहाँके दूर नहि जाय पड़त। जेनाकि दोसर स्टेट अहाँ जेबै तऽ ओहिठाम बहुत लम्बा लम्बा जाय पड़ै छै एक लोकेशनसँ दोसर लोकेशन जाइके लेल, लेकिन ई चीज एहिठाम नहि छै। तऽ अहाँ जे छै ने आरामसँ कम खर्चमे अपन जे छै ने होलीडे चाहे वीकेंड चाहे जे भी आप छुट्टी प्लान कऽ रहलहुँ हँ, तऽ एहिठाम अहाँ प्लान कऽ सकै छी आओर बहुत बढ़िआँ रहत। आओर स्पेशली जे पार्टी लवर छथिन तिनका लेल जे छै ने एखन एकटा फेवरेट डेस्टिनेशन बनि गेलै, किएकि एहिठाम छै ने दारू बियर सब सेहो बहुत सस्ता भेटै छै। जे पार्टी लवर छी अहाँ सब गोटे आरामसँ एहिठाम जा सकै छी आओर अपन पार्टी कऽ सकै छी। तऽ अहाँ सब गोटे फिलहाल देख सकै छी हम एहिठाम पहुँच चुकल छी आओर ई जे छै से दमनके जे मेन बीच यऽ देवका बीच से छै, ई बहुत प्रसिद्ध बीच छै। आओर एखन जे एकर रङ्ग रूप देख रहलियै हन ई आइसँ 2 साल पहिले नहि छलै, किएकि एकरा जे छै ने जेनाकि धीरे धीरे पर्यटक एहिठाम बहुत आबि रहल हँ, ई पर्यटक स्थलके लेल एतऽ फेमस भऽ रहल हँ, ओहि हिसाबसँ छै ने एहिठाम छै ने डेवलपमेन्ट सेहो भऽ रहल हँ। आओर देख सकै छियै एकरा कते नीक चिकन चुनमुन बनाकऽ रखने छै। आओर अगर अहाँ आइसँ 2 साल पहिलेके वीडियो एतुका देखबै तऽ मतलब किछु नहि छलै एहिठाम, एकटा समुद्र तट जेना नॉर्मल होइए, एहिसँ पहिले हम कए जगह मुम्बइमे देखेने छी तेनाहिते सेम छलै, लेकिन एकरा जे छै ने आब एकरा एतेक सुन्दरसँ डेवलप कऽ रहल हइ जेकि गोवाके अल्टरनेटिव बहुत जल्दी ई बनि जेतै। अहाँ सब फिलहाल एतऽ देख सकै छी हमसब अखन जे छै ने बीच पर पहुँच चुकल छी। हमरा पीछे देख सकै छी इएह दमन के जे छै ने ओ फेमस बीच छै। आ एकर चारू कात के हम सराउंडिंग अहाँ सब गोटे के देखबै छी सबटा डिटेल्स। अहाँ सब गोटे के बता दी कि दमन जे छै ने सेहो 2 पार्ट में डिवाइड कयल छै। ई जे पार्ट देख रहल ई नया बनबे केलकै अखन और एकरा जे छै नवका दमन अहाँ सब गोटे कहि सकै छी, किया 2 साल पहिले ई छै ने पूरा गाछी वृक्षी छलै, एहिठाम पूरा बॉले बॉल छलै, बट एकरा जे छै ने अखन पूरा बढ़िआँ से डेवलप केलकै हँ। और एहिठाम जे छै जते भी सरकारी ऑफिसेज या जे भी एकटा राज्यमे चाहे एकटा जिलामे होइ छै सबटा एहिठाम छै, जते कोर्ट भऽ गेल चाहे जे भी सरकारी काम काज होइ छै सबटा इएहमे छै। आओर इहो जे एकटा दमनके कहि सकै छी पूरा लैंडमार्क छै आओर ताहिके अन्दर छै एकटा पोर्ट दमनमे छै, वएह धरोहरके अन्दरमे छै ने ई पूरा जते भी सरकारी विभाग यऽ सबटा बसल छै। आओर एकटा दमनके पार्ट जे छै से एकटा एहिठाम ब्रिज आबै छै, ब्रिज अहाँ सब गोटे देख रहलियै हँ, ब्रिजके एहि कात छै, एहिठाम जते भी एतुका पॉपुलेशन छै से एहिठाम रहै छै। आओर एकरा पुरनका दमन कहि सकै छी कियाकि एहिठाम जे छै ने मतलब क्राउडो बेसी छै एज कम्पेयर टू ओहिवला पार्टमे, बट the fact ई छै कि एहिठाम जते भी होटल रिसोर्ट्स एंड जते भी टूरिस्ट स्पॉट छै सबटा इएह जे मतलब पुरनका दमन छै तहा साइडमे छै। स्टार्टिंगमे जहन एबै तऽ अहाँके ई चीज सब देखा नहि पड़त, बट हँ ओहिके बेसिस पर एकरा जज नहि करबै। आओर अहाँ अगर पूरा चीज एक्सप्लोर करैके यऽ तऽ अहाँके ई जे ब्रिज छलै ओ ब्रिज क्रॉस कऽ कऽ एहि कात एबै तखने अहाँके सबटा सर्विस सबटा एमेनिटीज एहिठाम देखैके लेल भेटत। हाल एखन देख सकै छी हम पहुँच चुकल छी, ई जे छै दमन के बीच छै ताहिठाम जेनाकि अहाँ सब स्टार्टिंग कहलहुँ कि एतऽ 14-15 गो बीच छै, ओहि बीचमे से ई एकटा बीच छै पहला वाला, और एकर अलावा जे छै ने बहुत लग लगमे और बहुत सारा बीच छै। अगर अहाँ एहिठाम आबै छी तऽ सबटा बीच के छै ने अहाँ 1 से 2 दिनमे एक्सप्लोर कऽ सकै छी। ओहिके अलावा अगर हम एक्टिविटीके बात करी तऽ एहिठाम जे छै ने बोटके 3-4 टा ऑप्शन यऽ, एकटा तऽ छोटका वाला बोट भऽ गेल, एकटा ग्रुप वाला जे छै बोट सेहो छै। ओहिके अलावा एहिठाम पैराग्लाइडिंग अहाँ कऽ सकै छी, स्कूबा ड्राइविंग कऽ सकै छी और बहुत सारा आइटम छै। ई राइडिंग के और घुड़सवारी के ऑप्शन सेहो छै। ओहिके अलावा खाय पीए के लेल देख सकै छियै सामने बहुत सुंदर सुंदर आइटम होटल सब बनायल गेल छै, कनी कॉस्टली छै एज कम्पेयर टू नॉर्मल जे होटल छै ताहिसँ, बट इएह जहाँ कहलहुँ दोसर साइड वाला जे पार्ट छै तऽ ओहिठाम चलि जेबै तऽ ओतऽ सस्ता छै। और निकले में लगभग 1 घंटा और टाइम छै, कियाकि हम सब बहुत सारा एक्टिविटी केलियै हँ और बहुत सारा एक्टिविटी करे वाला छै, ओहिके बाद एहिठाम से निकल। Come on guys, you can do it, come on, come on. ए एक मिनट रुक जा भाई। गिरा गिरा, इसका फ्रंट कैमरा चालू है। पहले से बेटर है, पहले से बेटर है। जल्दी निकल, जल्दी कर, परमिल निकलना है। अरे पीछे तू तो और पास आ गया मेरे। Open your eyes, now you see me, now you don't. And we both know that I won't, but I try. Please don't ever leave. Let me take it all away. Yet the words you used to say turned into lies. खाना एखन खा रहल यऽ। अहाँ सब गोटे देख सकै छियै। भाई जाएगी बाहर। फिलहाल अखन हम पहुँच चुकल छी घर पर। लगभग 2-2.5 घंटा राइड केलाके बाद अखन कते 8:30 बजलै हन और हम घर पर आबि चुकल छी। और एकटा चीज अहाँ सबके हम बतबैके लेल चाहै छी, ई जे राइड छलै, ई जे ब्लॉग भेलै, से हमरा लाइफके सबसँ ज्यादा एक्सपेंसिव ब्लॉग भेलै। कियाकि की भेलै, जहन हम आबै छलियै, ऑलमोस्ट आबि गेल छलियै, विरार पहुँचैवला छलै। विरारसँ पहुँचैसँ पहिले एकटा तऽ टोल प्लाजा आबै छै। जेनाकि अहाँ सबके कए गो ब्लॉगमे देखलियै कि एन एच के हालत बहुत खराब छै। तऽ भऽ की गेलै, जखन हम ओ टोल प्लाजा लग एलियै तऽ एकटा ब्रेकर छलै। मोस्टली राइडर ओनाहिते करै छै कि ब्रेकर पर ठाढ़ भऽ के छै ने गाड़ी कोनो क्रॉस करबै छै, तऽ तेनाहिते हमहूँ करै छलियै आओर ओनाहिते ओहोठाम केलियै। बट भेलै कि हमर फोनके जे होल्डर छै से टूटि कऽ गिर पड़लै। जाके होल्डर टूटि कऽ गिरलै, एक तऽ वीकेंड छलै, रोड पर बहुत भीड़ छलै और सबसँ बिजिएस्ट नेशनल हाईवे छै NH 48 जे छै, जाकि हम बुझियौ ने हार्डली 15-20 मीटर आगे गेल हेबै, जाबे तक हम गाड़ी रोकि कऽ जइयै फोन उठाबैके लेल, ताबे ऊपर से 2-3 टा ट्रक चढ़ि गेलै और फोनके बुझियौ ने एक फ्रैक्चर निकलि गेलै। हम रास्तामे आबै कालमे गेलियै मैकेनिकके पासमे, ओकरा देखेलियै, भाई कि देखी फोन ठीक होइवला छै की छै? कियाकि ओकर अगिला वाला देख सकै छियै पार्ट जे छै ने पूरा डिस्ट्रॉय भऽ गेल छै। जे पिछला कैमरा तेमरा छलै सेहो सब सबटा टूटि गेल छै, ओकर जे मदरबोर्ड छै सेहो अन्दर चलि गेल छै। तऽ जखन हम गेलियै मैकेनिक लग दैके लेल, तऽ मैकेनिक कहलकै कि भाई एकरा तोरा ठीक करबैमे लागतौ 15,000 रुपैआ। अंदर रुकलाके बाद हम डिसाइड केलियै कि मतलब नहि, अखन ओते खर्चा नहि करैके छै, कियाकि ऑलरेडी न्यू फोन छै, ओकर ज्यादा एको साल नहि भेलै फोन लेला। वएह कहलियै, रुकि जो, मतलब अखन तऽ टेम्पररी बना कऽ दही, ओहिके बाद हम देखै छियै की करैके छै। लेकिन ओ टेम्पररी बनेलाके बाद ओ चलतै नहि, because नहि ओकर वाईफाई काज कऽ रहलै, नहि ब्लूटूथ काज कऽ रहलै, नहि नेट काज कऽ रहलै। तऽ हम इएह विचार लेलियै कि एहिके बाद छै ने नवका फोन एकटा लैके छै, कियाकि हमरा फोन चलि नहि सकैए, कियाकि ऑफिसवला पूरा काज चलै छै, प्लस हमर बेसीतर जे वीडियो काज छै सेहो फोनेसँ चलै छै। तऽ तएह चक्करमे मतलब कहि सकै छी हमरा अखन तक लाइफके सबसँ एक्सपेंसिव ब्लॉग ई भऽ गेलै, कियाकि ऑलमोस्ट बुझियौ एहि ब्लॉगमे हमर 50,000 रुपैआ चलि गेलै। खैर, कोनो बात नहि, it's a part of journey, होइत रहै छै। अगर अहाँ मतलब कोनो चीज करै छियै तऽ ऊपर नीचा हरेक चीज होइ छै। तऽ चलू, इएह दुःखके संग कहि सकै छी कि अपन वीडियो एते खत्म कर रहलहुँ। तऽ आशा करै छी अहाँ सब मैथिलीके दमन वाला वीडियो के दुनू पार्ट नीक लागल हैत। अगर हम ई मैथिली ब्लॉग के इनिशिएटिव अहाँ सबके नीक लागे तऽ प्लीज हमरा सपोर्ट करू जते कऽ सकै छी। यार, अहाँ सब वीडियो को शेयर नहि करै छी। अगर शेयर नहि करबै तऽ वीडियो के रीच नहि बढ़तै। और ओना तो हमर चैनल मोनेटाइज लगभग एक साल 1.5 साल भऽ गेलै भेला, बट एखन तक छै ने चैनल डाउन नहि चलि रहल है, कियाकि ओते एंगेजमेंट नहि छै। बहुत सारा लोग वीडियो देख रहल कि हँ, लगभग हम जखन वीडियो के एनालिटिक्स निकालै छियै तऽ हम देखाबै छै कि 97% जे व्यूअर्स छथिन ऑलमोस्ट, ओ जे छै ने चैनल के अनसब्सक्राइब करै छथिन। अगर एको बेर हमर वीडियो अहाँ देखलियै हँ, चाहे कतौ रेफरेंस हमर वीडियो आबि रहल है, तऽ प्लीज हमरा जते सपोर्ट कऽ सकै छी, चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ और वीडियो के शेयर कऽ कऽ हमरा सपोर्ट करू। और जे भी अहाँ सब गोटे के किछु पूछैके छै, हमरा किछु अहाँ अपन वैल्यूएबल फीडबैक दैके लेल चाहै छी, तऽ हमरा कमेंट बॉक्स में दऽ सकै छी। चलू, मिलै छै अगला वीडियो में, ताबे तक सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय बहिन जानकी।